बच्चों, आज मैं तुम लोगों को पढ़ाऊंगी प्यार के बारे में, ठीक है? ठीक है मैडम। हाँ, तो पढ़ने के लिए तैयार हो? जी जी। ओके मैडम। तो गौर से सुनना, ठीक है? ठीक है। ओके मैडम। आधा पो आधा पो या करिया या करिया रो र ये हुआ प्यार। ये हुआ प्यार। इसी को इंग्लिश में कहा जाता है क्या मैडम? क्या? L L O O V V E E love. Love. Madam, madam, ई सब कब होगा, कब? अभी बताती हूँ ना। लव मतलब प्यार। नहीं मैडम, नहीं मैडम। प्यार। ई जे नंगरी है ना, हाँ। एकरा हम मिटा देबै तऽ की भऽ गेलै मैडम? यार। हाँ। यार मेरे यारा मेरे यारम, तूने दिल चुराया मेरे यारम, दिल तेरे बिना नहीं नहीं, दिल तेरे बिना नहीं नहीं, रब की खाई कसम। हम तुम लोग पढ़ने आए हो कि यारा करने आए हो ना? मैडम अच्छा कहलिए ने रे। रे हाँ हाँ, बहुत अच्छा पढ़ाई किया। ये मैडम के हाथ पकड़ लेली तै ले। पकड़े रहा छौरा नहीं तान आबै छी पढ़ै ले कि यहाँ गीत गाबै ले? तो चुप के लबड़ी कहीं के, तू तो लबड़ी तोरा छै। लग गया। देखो देखो देखो। तोरा मुंह नोच लेबो। सटका नहीं तान। ये जलकुनिया तोरा की भेल गे? ना। तू अपन के देखो पढ़। मैं क्या कह देखी रही रे, हूँ। लोले लगले प्यार ठोला मतलब छै। प्यार नहीं होता है, प्यार होता है मम्मी पापा का भी प्यार, भाई बहन का भी प्यार होता है। जी हाँ। मैडम। ये सबका प्यार होता है। मैडम, बॉयफ्रेंड, मैडम। गर्लफ्रेंड लड़का लड़की जे पियाल हाँ। कऽ ले वहाँ ओहि के बारे ये में वाला कहियौ ना। पढ़ाई हमरा पढ़ा दू ना। हाँ, वो भी होता दादू है। सुना जे कि ओहिमे बाला आ जाइयो भैया। ये सुनी ना, सुनी ना, झूला चोली चौप गाछी में अन्ना के पकड़ले रहे, ओकरे कोई मैडम प्यार। हाँ। लेकिन वो वाला प्यार नहीं है। पर सुखना देखने रहिए ना, कधे रहे। कना? कौन सा वाला आ, ले, प्यार है ले, मैडम, ले, बताइए ले। ना। मैंने ए, छोना कहियो ना। ए, सुन यही ले। सब देखने मैडम जाते हो। मैडम, अभी हम- मारूंगी ना, दिमाग सही हो आ, जाएगा। हम तऽ देखलियै ओ पोथरी नाला में एना के धेने। ओले बाप रे बाप। तुम तो लड़ो मत। अब पकड़े रहा, घसने रहा, अब जी पढ़ाई ले, यहाँ पकड़ लिया। क्या करने आते हो? चुपचाप ध्यान लगा के पढ़ो। भाई, क्या करें उसको नहीं समझो। तान। ई छोरा नहीं पढ़े वाला है मैडम। और ये लगेगा दोनों को, लगेगा दोनों को। भगाइए तो वो स्कूल से। अरे लड़की, कितना कर रही हो? हो गया ना? मैडम देखो ना, मुझे कैसा कैसा कर रहा है। हाँ, उसने एक बार पकड़ लिया, तूने एक बार मार दिया। मैडम, हमरा याद आ गया। तो चल मुई आता ही थे। एल एल बोलो फिर से। ओ ओ भी ई ई। लव। लव। मैडम, हाँ, ई सब होगा कब? क्या? लव। लव ही करने आए हो? पढ़ो चुपचाप। लव कर कब होगा और वो भी मुझसे पूछ रहे हो? ओहि नहि के मतलब बतेबै। छतो जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया जाऊंगा। तो मैं हाय, सलाम। चुप, यार, चुप। Love love you, I love you, I love. क्या है ये? क्या कर दोनों लेट कर? फीलिंग फीलिंग कोयल छलियै। अच्छा। हीरो हीरोइन के जकाँ। नहीं। फीलिंग कर रहे हो? प्यार हमारा अमल रहेगा, याद करेगा दम आना। हो हो। ए अला पठै नहि लिए देलकै। चुनालाल। की कही हम ना? तोरा ना कोना? बहुत के लाइक करै छियो। कोना? तोरा लाइ मुझरी के मुरी खिलाबै हो। ये ओकरा लाइक करै छी तऽ हमरा कमेंट कर ना। अनि सुन ना। कही ना। तू चुनालाल ना, हम तोरा बहुत दिन से ना, बहुत दिन से बहुत प्यार करै छियो, मनी मन। हम तोला छै बहुत। प्यार करने आई हो यहाँ पे? प्यार करने आई हो? मैडम। मैडम, आप ही ना पढ़ा रहे हो प्यार के बारे में। हाँ, तो ये प्यार नहीं, वो हर तरह का प्यार होता है। हाँ, तो हम लोग भी प्यार कर रहे हैं ना एक आपस में। कोई ना, कोई ना, कोई ना तू। हम लोग नहीं हो भैया, हम लोग नहीं हो भैया। देखै छी कते ब्यूटीफुल लगै है मैडम। हो। मन को ला एक लेट हम पियाल को लीटी। ले बाप ए रे ढोरवा बाप। अच्छा बेटा, तुमको भी प्यार करवाती हूँ, मुझसे प्यार करेगा। चुपचाप पढ़ाई पे ध्यान दो। ना इसकी मम्मी आकर कह रहे मेरे बेटे को पढ़ाती ही नहीं, इसका बेटा पढ़ने आता है कि प्यार करने आता है। जूते को या मैडम जूते हम तो पलैत लो के गोल पर। आ केतना कहल के कि अहाँके सैं एतऽ नहि रहै है क, ताहि दुआरे चाहलियै कि हम जे प्यार करतियै तऽ अहाँके सैं के कमी नहि महसूस होइत। नहीं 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 नहीं, आ हम जब प्यार करती ना तो मैडम के दो दबा देती, माथा के दबा दी। जाओ यहाँ से, माथा नहीं चाहिए मुझे ये सब। चुपचाप लगा के पियर लबनी जान ले बे कल बे पगली। चल के, चल। लगा के पियर लबनी चल के रे। जान ले बे कल बे पगली। मोटरसाइकिल पर बुझी कहाँ छी तू? गुलाबी तू गल गुलिया कल बादल कई बाबा, गुलाबी तू गल गुलिया क्या कर रहे कल हो? बादल कई बाबा। कितना बढ़िया गाना गेली रे। बवाल कऽ देली ओए, तू ले। मेरा हीरो, मेरा ए, जान, गुलाबी मेरा देखली, जान। गुलाबी लिपस्टिक लग गेल। ओए, जब मैं बोल हमरा रही किया मैडम जब मैं बोल रही थी होती ना तो चुप नहीं करो। तुम दोनों बस करो, देख रही हूँ तब से तुम दोनों बस लड़ रहे हो। अब पढ़ाई पे कोई ध्यान ही नहीं देता है। मैडम क्या हुआ? इसे ना मैं बहुत मार मारूंगी, बहुत। तोरा धोता के नोच लेबो हम। मैं तो एक छोड़ बात दूंगी। बताओ, तुम मैडम लोग यहाँ पढ़ने आए हो, बताओ मैडम मेरा कोई सुनेगा? हाँ मैडम। हाँ मैडम, कहियौ ने। हाँ। हाँ मैडम। मैडम तुम लोग यहाँ पढ़ने आए हो कि क्या करने, खेलने करने आए हो? मैडम अहाँके एगो गिफ्ट दै वाला छी हम। अच्छा गिफ्ट? क्या दोगे? कोन गिफ्ट छी? ए गिफ्ट आनने छी हम। ओहो कहू मैडम। बोलो। एगो हम हमर दिल जन लेली है दे बौलू माल में। मुझे तुम्हारा दिल एगो नहीं हम चाहिए। हम हमर दिल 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 जन लेली है दे बौलू माल में। एगो हम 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 एगो तू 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 जान लेली है देबो माल में। एगो हम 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 एगो तू तू हाय, बस तू करो। ला शरम नहीं होइयो। कला बच्चा सबके जिंदगी खराब करै छै, यहाँ पढ़बै छियै। अब की करबै? ए एगो हम आ एगो दिल, आँय, एगो सब सब बच्चा सब अहाँ जे छै से ज्ञान देबै कि क्या सिखेबै? एकरा से मुड़ी मचरा के, हाय, आके की मन में ये? मेरा मन तो पढ़ाने का है, लेकिन ये लोग पढ़ते ही नहीं है। पढ़ै छलियै? हाँ। बेसी अहाँ समझै छियै। देखिए, ए, कहाँ भाग रहे हो तुम लोग? तू का करी? तू का करी? अच्छा, मारो, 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 और मारो। सबसे प्यार, प्यार, प्यार करके पीछे सुनो सुनो सुनो, क्या कर रहे थे तभी से? मुझसे प्यार करोगे? अहाँ तऽ बजबे नहि करू। क्यों ना बोलो? अगर अहाँके नहि पढ़बै के ढंग छलै तऽ अहाँ कहिते रहबै जे हमरा नहि पढ़बाबै छै। ये पढ़ता ही नहीं है, बस मेरा दिमाग खराब करने आ जाता है ये। एते गो बच्चा के जे अहाँ सब प्यार करनाइ सिखबै छियै तऽ बच्चा के खराबे नहि करै छी। वो मैं नहीं सिखाती हूँ, पहले से ही टैलेंट है ये। पहिले सँ छै टैलेंट? हाँ, पता नहीं कहाँ से सीख कर आ गया है। मैडम टिके ने देले हमला। ओए पागल, मार डालूंगी मैं तो। मैडम सिखेने छलौ? ओ देखी न बोर्ड पर लिखने है गन मैडम, देख जी अरे पो या कल या लो प्यार। ये ई जे कहबै जे साफ कऽ हमे जे छै से अहाँ मुरुख छियै, भैंस बराबर छै से ने। देखियौ देखियौ, अहाँ लिखलियै हन आधा प आ या करिया। या यानी या कि करिया। प्यार। हाँ, हाय, प्यार ला नहीं शरम नहीं होइए ये। चुप चुप हाँ, चुप चुप, बाजबे नहीं करू। बच्चा के जे छै से हम तक से बेटा के चार चोरी के मार मारलू हन। ला शरम आब कर दियो। हमर कहा के मतलब वो वाला प्यार नहीं। धोछिया तै ने एकर दिन शरम तै ने। पैसा लै छथिन। जाइ छी हम सब पूरा गांव में सबके कहिला जे कोई नहीं अहाँ के बच्चा के देत ट्यूशन पढ़े। हाँ, अपन बेटा के अपने पढ़ा लेती। हाँ। हाँ, भेजली हमरा लता। ये तो ऊपर से तो बदमाश है लड़का। एक गोटा नहि आता अहाँ लगन ट्यूशन पढ़ै ला। हाँ, जाओ ना चाहिए यहाँ जाइ छी हम बेटा। सबके कहि देला। चल बच्चा के मस्ते के मार मार। चला जाओ, कहियो नहीं भेजा। ये सारनी तै ने। ये हमरे में बच्चा के हम जिंदगी खराब कऽ देलहुँ मारै से मारै। कुछ नहीं कर सब अहाँ के पेट अरे करे है। तू एको बेर तू हमरा बजले जे एना एना हमरा पढ़बै छै? किया ने बाजै छली रे? से तऽ मालै चली। बाप रे बाप, देख तऽ देख लेलियै अहाँ सब आँय जे केहन मैडम छलै, केना बाल बच्चाके पढ़बै छलै। पढ़बैएके तरीका होइ छै ने, बाल बच्चाके एकटा ज्ञान दै छै। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके हम कहै छी सब्सक्राइबर बाबू, हाथ जोड़ै छी जे अपना अपना बाल बच्चाके ट्यूशन भेजू या कोचिंग भेजू, चाहे इसकुल भेजू, कहीं भेजू, तऽ अहाँ अपना अपना बच्चापर निगरानी रखू जे हमर बच्चा सहीसँ जाइ छै, पढ़ै छै कि नहि पढ़ै छै, चेक करैत रहियौ। आ नहि तऽ हमरे जगती जे छै से खेत खरिहानमे काम करै लए जेतै आ छोड़ि देबै जे बच्चा हमर पढ़ै छै, आ शाममे आयत बच्चा तऽ खूब आम इमली किछु किछु पढ़ि कऽ जे सुना देत, कहबै बाप रे हमर बच्चा बड्ड पढ़ै छै। नहि, पहिले हर चीजके सोचि समझि कऽ आ बच्चापर निगरानी रखू।